कहाँ छै रौ फुला? हाँ दोस्त, हैया छियो, इमहर आ, इमहर आ। अरे की बात छै रौ, बड़ खुश लागै छै। गर्लफ्रेंड से ब्रेकअप नहि भेलौ की? अरे नहीं दोस्त, ओकरा से तऽ ब्रेकअप भऽ गेलौ, फेर नमका बना लेली इंस्टाग्राम पर। तू तऽ कहने छले ओकरा से बड़ प्रेम करै छी, ओकरा बिना हम रहिए नहि सकै छी दोस्त। अरे ई सब छोड़, तू पहिले हमरा ई बता के ओहि दिन तू हमरा ककरा ओतऽ के खैनी खुएने छले? अरे ओ मोहन बाबा ओतऽ के खैनी छले। अरे दोस्त, ओ मोहन बाबा के खैनी जे छौ ने से कमाल के छौ दोस्त, की कहियौ, मतलब ओ खैनी खाइते रही ने दोस्त, माइंड फ्रेश नहीं, माइंड चेंजे भऽ गेलो दोस्त, मतलब गजब खैनी छौ यार। ए भाई, वएह दुआरे तऽ तोरा देने छलियौ खाइ ले कि कम से कम माइंड चेंज हेतौ। तू हमर जिगरी दोस्त छै यार, तोरा लेल तब की कहियौ, I love you मतलब छोट शब्द भऽ गेलै, लेकिन तैयो फेर से वएह I love U A कहबो, बुझली? I love you मेरी जान। सर कहीं के नहीं तन हमरा नहीं चाहिए I love you, I love you अपन गर्लफ्रेंड के कही के जा बुढ़वा कहीं के नहीं तन। हाँ तऽ अहूँ सब गौर से सुनू, अगर अहूँ सबके गर्लफ्रेंड छोड़ के जाइ छै तऽ मोहन बाबा के खैनी स्टार्ट करू खेनाइ, हाँ बदलि जायब अहूँ, ठीक छै।